संज्ञा के बाद सर्वनाम। तऽ सर्वनाम की होइ छै? जे संज्ञाके बदलामे प्रयोग करै छै, जेना उ, ई, नहि, उ हल्ला करैत छै तऽ ओकर नाम हमरा नहि बुझल यऽ कि क्या नाम है, नवीन, तऽ हम कहबै नवीन हल्ला करै छै। ठीक, कहबै नवीन हल नवीन हल्ला करैत अछि, तऽ नवीन की भेलै? संज्ञा भऽ गेलै। आ कहबै ओ हल्ला करैत अछि, तऽ एतऽ ओ ककरा बदलामे हम कहलियै? इशारा कऽ कहलियै नवीनके तरफ, तऽ एतऽ ओ की भऽ गेलै? सर्वनाम भेलै, किएकि नवीनके जगह पर हम लेलियै। ठीक छै, तऽ संज्ञाके बदलामे जकर हम प्रयोग करै छियै जे शब्दके, ओकरा हमसब की कहै छियै? सर्वनाम कहै छियै। आब एतऽसँ जे क्वेश्चन अबैत अछि, ई क्वेश्चन दू तीन तरहके अबैत अछि। एकटा तऽ क्वेश्चन सीधे सीधे अबैत अछि जे सर्वनामके कएटा भेद होइत छै। ठीक छै, तऽ एहि क्वेश्चनके जवाब हमसब सर्वनामके भेद पढ़ि कऽ देबै। दोसर क्वेश्चन अबैत अछि, जेना एकटा क्वेश्चन आयल छल एहिबेर, एक बेर पूछने रहै, जकरे धन तकरे जन संज्ञाक उदाहरण थिक। सीधे लिखल उदाहरण थिक। ऑप्शनमे छल पुरुषवाचक सर्वनाम, पुरुषवाचक सर्वनाम, दोसरमे छल निश्चयवाचक सर्वनाम, निश्चयवाचक सर्वनाम, तेसरमे छल अनिश्चयवाचक सर्वनाम, और चारिममे छल संबंधवाचक सर्वनाम, संबंधवाचक सर्वनाम। आब ई हम केना बुझबै जे जकरे धन तकरे जन कोन संज्ञाके सर्वनामक उदाहरण थिक? एहिके लेल सबसँ पहिले हमरा सबके पढ़ऽ पड़त सर्वनामके भेद। तऽ आउ सर्वनामके भेद देखै छी। सर्वनामके 6 गो भेद होइत छै। सर्वनामके कएटा भेद होइ छै? 6टा, ध्यानमे राखब। पहला होइ छै हाँ, अच्छा ठीक छै, तऽ इएहमे एहिमे पुरुषवाचक सर्वनाम आओर निश्चयवाचक तऽ लिखने छी ने। एगो 1 2 3 4 ई पुरुषवाचक लिख देने छियै, निश्चयवाचक लिख देने छियै, अनिश्चयवाचक लिख देने छियै, संबंधवाचक लिख देने छियै, निजवाचक आओर प्रश्नवाचक। निजवाचक सर्वनाम और एफ में प्रश्नवाचक सर्वनाम, प्रश्नवाचक सर्वनाम। अब पुरुषवाचक सर्वनाम की होइ छै? पुरुषवाचक सर्वनाम ई होइ छै जाहिसँ पुरुषक नामके बदलामे, पुरुष मतलब किस कोनो व्यक्तिके नामके बदलामे ओकर प्रयोग कयल जाइत। पुरुष मतलब सीधे पुरुषेटा नहि भेलै, ओ तऽ पुरुषवादी समाज रहै, ताहि दुआरे व्याकरणमे पुरुषवाचक सब नाम लिख देलकै, महिलावाचक सब नाम लिखैत होबै। मातृसत्तात्मक समाज अगर रहितै तऽ व्याकरणके निर्माण करैवला, हाँ ये लगा दो, इसमें क्या है। ठीक है, ठीक छै। तऽ पुरुषवाचक सर्वनाममे ककरो जे अगर नामके बदलामे हम जे चीज जे शब्द प्रयोग करै छियै ओकरा कहल जाइ छै पुरुषवाचक सर्वनाम। तऽ पुरुषवाचक सर्वनाम जेनाकि कहलहुँ ओ, ई, है ना, तऽ ई सब कोनो वस्तु या ककरो नामके बदलामे हमसब प्रयोग करै छियै। तू, अहाँ, है ना, ई सब की छै? पुरुषवाचक सर्वनाम। आँ, पुरुषवाचक सर्वनाम ई सब ई जे भेलै ओ, ई, उ, अहाँ, तू, हम, ई सब की भेलै? पुरुषवाचक सर्वनाम भेलै, है ना। तऽ पुरुषवाचक सर्वनाममे भेद 3 गो भेद होइ छै। एगो क्वेश्चन एतऽसँ पूछल जाइत अछि, जेना अहाँके पूछत, हम लिखब जे छै से अहाँ सब हल्ला कऽ रहल छी, ठीक छै, अहाँ सब हल्ला कऽ रहल छी। कोन सर्वनाम भेल? एहिमे अहाँ जे छै से की भेलै? सर्वनाम भेलै। एक तऽ अहाँ सबके बारेमे कहि रहल छी, ठीक छै। आओर ई सर्वनाममे कोन सर्वनाम भेलै? ई पुरुषवाचक सर्वनाम भेलै, ठीक छै। की कोन सर्वनाम भेलै? पुरुषवाचक सर्वनाम भेलै। आओर पुरुषवाचक सर्वनाममे कोन सब? तऽ पुरुषवाचक सर्वनाममे तीन गो सर्वनाम होइ छै। एगो छै उत्तम पुरुष, जे महिला छी से अपन महिला कहली, उत्तम महिला। मध्यम पुरुष, ठीक नहि? मतलब कहे के अहाँ सब किया कहबै सर भेदभाव कऽ रहल छी, एतऽ पुरुष किया कहि रहल छी? जखन महिलोके नाम होइ छै तऽ महिलो कहियौ। तऽ महिलो लऽ लिअ, अपना हिसाबसँ कऽ लिअ। अब तऽ व्याकरण लिखैवला गलती छै, हमरा की गलतीमे? ठीक। आओर एहिमे छै अन्य पुरुष। अन्य पुरुष तऽ उत्तम पुरुष की भेलै? सबसँ उत्तम के होइ छै? हँ, सबसँ बेसी काबिल लोक अपनेके बुझै छै, ताहि दुआरे व्याकरण लिखैवला लिख देलकै ई उत्तम पुरुष भेलै। के? हम। हम सबसँ उत्तम छी अहाँ सबमे, ठीक छै। तऽ अहाँ अहाँ जखन बजब तऽ अहाँ उत्तम रहब। तऽ सब अपना आपमे उत्तमे छै, ताहि दुआरे जे उत्तम पुरुष भेलै से भेलै हम। तऽ तऽ हम जे छै उदाहरण उत्तम पुरुषके छियै। कोन उदाहरण? हम। मैथिलीमे हमे होइ छै। तऽ हम की भेलै? उत्तम पुरुषक उदाहरण। मध्यम पुरुषके जे हमरासँ कम छै, कनि डाउनमे, ओ भेलै जे हमरा सामनेमे रहै छै, जकरा हम किछु गप कहैत रहै छी। तऽ हम अपना आपके काबिल बुझै छियै आ जे सामने रहै छै ओकरा कनि नीचाँ तऽ जरूर बुझै छियै, ठीक छै। तऽ ओकरा कहलहुँ मध्यम पुरुष। नहि, अहाँ ठीक छी। मध्यम पुरुष तऽ ओतऽ भेलै तू, अहाँ, ठीक छै। ई भेलै मध्यम पुरुष। आ जकरा बारेमे अलर बलर कहि रहल छै, जे ओतऽ नहि छै, जे नहि छै, जकर परोक्षमे कहै छै, ओकरा हमसभ सब दुनू आदमी मिल कऽ ओकरा बेवकूफ कहै छै, ठीक छै। मतलब ओ ओतऽ नहि छै, ओ अखन तुरत आबि जायत तऽ ओ मध्यम पुरुष भऽ जायत, ठीक छै। लेकिन ओ चूँकि नहि छै तऽ कहै छै ई अन्य आदमी छै, ई एकरा सबके कोनो वैल्यू छै? तऽ महात्मा गाँधी कहि देलै तऽ सीधे संज्ञा भऽ गेलै। ओहिमे सर्वनामके जरूरते नहि छै, तऽ पुरुषे नहि एतै। गांधियो जी संज्ञा भऽ गेलै, नेहरू नाम कहली संज्ञा भऽ गेलै, ठीक छै। तऽ अन्य पुरुषमे, अन्य पुरुषमे की होइ छै? अन्य पुरुषमे होइ छै उ, ई, ई सब होइ छै। जेना उ, ई, ई सब की भेलै? अन्य पुरुषके उदाहरण। तऽ आब अहाँके पूछि रहल अइ, अहाँ सब हल्ला कऽ रहल छी, एहिमे कोन पुरुषके उदाहरण छी? तऽ मध्यम पुरुष, ठीक छै। तऽ एकरा जवाब आसानीसँ दऽ सकै छी पुरुषमे। तऽ ई कनि स्टैंडर्ड लेवलके क्वेश्चन पूछतै तऽ एहि तरीकासँ पूछत। आब आबि जाउ निश्चयवाचक सर्वनाम। निश्चयवाचक सर्वनाममे जाहिसँ कोनो काजके निश्चय होबाके बोध होय, जेनाकि जकरे धन तकरे जन। एहिमे ई चीज निश्चित छै, जन मतलब आदमी। जकरा लगन बेसी पाइ रहै छै ओकरा आगू पाछू बेसी लोक रहल, एकर इएह मतलब भेलै। लाइनके इएह मतलब भेलै, जकरा लगन बेसी पाइ रहै छै ओकरा लगन बेसी लोको रहै छै। किया? कियाकि ओकरा टाका छै। हँ, तऽ कहलक जे छै से फल्लाँ बाबू चलू ने हटिया पर लिट्टिए समोसा चलतै। नहि तऽ जकरे धन तकरे जन। तऽ ईसब ध्यानमे राखब, धन बनेनाइ बहुत जरूरी छै, ठीक छै। तऽ एतऽ जे छै एकर मतलब निश्चित छै ई बात जे जकरा लगन धन रहै छै ओकरे लगन जन रहै छै। मतलब अहाँ कोनो अहाँ लगन अगर खूब पाइ यऽ तऽ अहाँ कोनो काज ककरो फोनो कऽ कऽ कहि देबै तऽ ओ अहाँके काज कऽ देत। अहाँ लगन पाइ नहि अछि, दरिद्र छी, तऽ दरिद्र जखन छी तऽ ओ जे छै से अहाँ ककरो फोनो कऽ कऽ कहबै ने तऽ कहत एकरा लग किछु छै नहि, एकरासँ की फायदा हैत हमरा, ठीक छै। तऽ तखन जे छै से ओ जे छै से निश्चित नहि छै। तऽ ताहि दुआरे एकर जे अर्थ होइत छै जकरे धन तकरे जन, तऽ ई निश्चय छै जे जकर धन छै तकर जन छै, ताहि दुआरे निश्चयवाचक सर्वनामक उदाहरण हैत। जेना कहै छै जकरे लाठी तकरे भैंस, छै ने? तऽ जकरा लगन लाठी रहै छै ओकरे सब भैंस सम्हरै छै, नहि तऽ एक बेर उठा कऽ पटकि देत, ठीक छै। तऽ एतऽ तऽ निश्चित छै ने ककर भैंस, जकर लाठी, तऽ ई निश्चय भऽ रहल छै, ठीक छै। तऽ ताहि दुआरे कहि सकै छी। आओर कोनो उदाहरण निश्चयवाचक सर्वनाममे जेना हम कहब जे ई की नाम छल छी अहाँके धीरज अच्छा ई रातिमे हमरा भेजने रहत मैसेज पठौने छल जे हनुमान जीके 8 गो नाम एकरा जल्दीसँ 10 लोकके लोक लगन शेयर कऽ दियौ आ नहि तऽ शनिवार शनि तक अहाँके बढ़िआँ काम भऽ जायत आ नहि शेयर करबै तऽ अगिला मंगल तक अहाँके जीवनमे एहन जे अहाँके सोचने नहि आयब। आब एकरासँ शनिके पुछबै जे एकर की काम भेलै। मतलब साइंसके ई दुनियामे अखन ई एहि भ्रममे बौआ रहल छै जे हनुमान जीके 10 गो नाम पठेलासँ काम बनि जाइ छै। क्या हुआ? तऽ ईसब जमाना ईसब ई बहुत तब हमरा एंशियंट जमाना मन पड़ि गेल जखन व्हाट्सएप नया नया आयल रहै तऽ ईसब चीज खूब शेयर होइत रहै। ठीक छै, नया नया लोकके मोबाइलमे अबै आ धार्मिक भावनाके लऽ कऽ लोक एते जे छै से डरल रहै छै। ठीक छै, कहलक जे हँ ई जे छै डायरेक्ट जे छै से स्वर्गसँ एलै हन ई फोटो, लिखने रहल फोटो पर कि फोटो डायरेक्ट बैकुंठ धामसँ भगवानके फोटो आयल अछि, एकरा शेयर कऽ दियौ 10 गो ग्रुपमे, नहि तऽ अहाँके बाप रे दिक्कत भऽ जायत। हँ तऽ बड़ा आ लोक जे छै से डरायल रहै छै, तुरंत फटाफट सब शेयर कऽ देलक। आब रातिमे उठलहुँ भरि दिनमे 15 गो भगवानके फोटो, की बात। ठीक छै, तऽ ई बेवकूफ ई अखन तक ज्ञान ज्ञानके जे छै से विस्तार नहि भेलै। तऽ ओ सब कहै छै मूर्ख मूर्ख आदमी सब। हँ कते बेर तक कसम दऽ कऽ कहलक हँ अहाँके जे छै से एकरा 10 जगह पठाउ नहि तऽ विद्यानाश भऽ जायत। नहि आ बचपन सब डरबैके लेल कएले गेल छै, ई सब चीजे निर्माण कयल गेल छै डरबैके लेल। कहलक हे ओकर सामान चोरेने छै धियापुतामे, कहलक तऽ अहाँ दऽ दियौ नहि तऽ विद्या कसम खिया तऽ खून पकड़ि कऽ उल्टी कऽ कऽ लोक मरि जाइ छै। आइ तक हम ककरो देखबे नहि केलियै जे खून पकड़ि कऽ कट्टर चोरी कऽ कऽ पचा लेलकै, उल्टी करबे नहि केलकै। ओकर कटर मतलब शार्पनर। धियापुतामे इएह सब चीज चोरी होइ छै ने, पेंसिल शार्पनर। ठीक छै, हँ पेन पहिले ई सब चोरी होइत रहै, आब चोरी होइ छै मेमोरी कार्ड मोबाइल इयरफोन, कियाकि आब कटर शार्पनर रखते नहि छै कोइ। चोरी बोल अच्छा भने भऽ गेलै, कनि 2 दिन लिखऽ नहि पड़त। पूस की रात कहानीमे प्रेमचंद अहिना लिखने रहै। तऽ ई भऽ गेल निश्चयवाचक सर्वनाम। हँ हम तऽ उदाहरण दै छलियै जे ई धीरज थिकाह, तऽ एतऽ ई धीरज थिकासँ निश्चित भऽ गेलै जे इएह धीरज थिकाह। ठीक छै, हँ तऽ ओहो भऽ गेलै ओ धीरज थिकाह, ओहो निश्चित भऽ गेलै। ठीक छै, तऽ ई एगो निश्चयवाचक सर्वनाम भऽ गेलै। तऽ आ जे छै कहबै ई श्रीरामपुर छै, ठीक, तऽ ई श्रीरामपुर थिक। ठीक छै, तऽ ई जे छै से निश्चयवाचक सर्वनामके उदाहरण थिक। तऽ अहाँसब एकरा स्पष्ट बड़ी नीक जकाँ बुझि गेलहुँ। आब आउ अनिश्चयवाचक सर्वनाम, जाहिमे निश्चय नहि छै। हम कहब एम्हर लिखै छलहुँ बोर्ड पर, एम्हर अहाँसब हल्ला करै छलहुँ, तऽ हम कहब किछु किछु विद्यार्थी हल्ला कऽ रहल छल। आब एहिमे एते विद्यार्थी छै, एहिमे किछु विद्यार्थी हल्ला कऽ रहल छल, एहिमे कोनो निश्चित नहि छै जे कते विद्यार्थी हल्ला कऽ रहल छल आ के हल्ला कऽ रहल छल। ठीक छै, लेकिन हल्ला तऽ कऽ रहल छल, किछु विद्यार्थी कऽ रहल छल। ठीक छै, हम कहब किछु विद्यार्थीके आइ हम खूब पीटब, तऽ आब सब सकदम भऽ गेल, भाई हम सबके थोड़े पीटब कहलियनि, किछु विद्यार्थीके पीटल जाय। ठीक छै, तऽ ओ भेलै अनिश्चय, मतलब निश्चित किछु भी नहि छै। की कहबै किछु लोकके बुद्धि बैल बुद्धि छै, बैल बुद्धि मतलब बैल बुद्धि वाला कमजोर बुद्धि वाला के बैल बुद्धि कहल जाइ छै। ठीक छै, तऽ कहबै किछु लोकके बैल बुद्धि छथि एहिमे, तब जे छै से किछु लोकके कहलियै, मतलब किछु निश्चित नहि छै। ठीक छै, तऽ ई भऽ गेलै अहाँके अनिश्चयवाचक सर्वनाम। तऽ अनिश्चयवाचक सर्वनामके जे उदाहरण भेलै किछु, किछु जब अयतै तऽ कुछु लिख देलियै, किछु शब्द जे आयत तऽ हमसब बुझि जायब जे ई अनिश्चयवाचक सर्वनामके उदाहरण थिक। किछु भऽ गेल, आओर भऽ गेल केओ। हम कहब केओ जा रहल अछि सड़क पर, तऽ के जा रहल अछि नहि पता, लेकिन केओ जा रहल अछि, तऽ ई भऽ गेल अनिश्चयवाचक सर्वनामक उदाहरण। तऽ जतऽ किछु आओर केओ लागि जेतै तऽ एकर मतलब होलै ओ अनिश्चयवाचक सर्वनाम हेतै। ठीक छै। निश्चयवाचकमे ई, उ, ओ, है ना, एना कऽ भऽ जेतै। सॉरी सॉरी, एकर तऽ हम गलतिए बता देलहुँ। जकरे धन तकरे जनमे ई निश्चयवाचक सर्वनामक उदाहरण छैहे नहि। हँ, ई सब सम्बन्ध बतबै छै। निश्चयवाचक मतलब जे कन्फर्म छै। इहोमे तऽ कोनो कन्फर्म नहि छै। जकरे धन तऽ बहुत आदमीके छै, बहुत आदमीके नहियो होइत हेतै, जकर जकरा पास धन रहै छै। एहिमे छै निश्चयवाचक, मतलब ओ ओ धीरज छै, ओ राकेश छै। ठीक छै। तऽ ई निश्चयवाचक, तऽ ई, उ, ओ जतऽ शब्द अयतै ओ भऽ गेलै निश्चयवाचक सर्वनामक उदाहरण। सम्बन्धवाचकमे ई उदाहरण ठीक छै, जकरे धन तकरे जन, मतलब जकर धन छै तकरे लगन जन छै। दुनूके सम्बन्ध दर्शा रहल छै, धन आओर जनके बीचमे सम्बन्ध दर्शा रहल छै। तऽ ई भऽ गेल। तऽ एहिमे होइ छै जे से कहलक कहलक जकर टिक ठार सएह चोर। नहि, एकटा कहावत छै। तऽ ई एकटा कहावत छै। तऽ ई सम्बन्ध भेलै। केकरासँ सम्बन्ध जोड़लियै? चोरके सम्बन्ध टिक ठारसँ जोड़लियै। ठीक छै। तऽ ई सब जे छै सम्बन्धवाचक सर्वनामक उदाहरण छी। तऽ अहाँ सब आरामसँ ई सब लिख सकै छी। इहो क्वेश्चन पूछल जा सकैए। निजवाचक सर्वनाम। आब निजवाचक सर्वनाम जाहिसँ स्वयंके बोध होइ, निज, जेनाकि ई मार्कर हमर छी। ठीक छै। तऽ ई ककर छियै? हमर छी। ठीक। तऽ ई निजवाचक, ई स्वयंके भेलै। कहबै हम जे छै से बड़ नीक आदमी छी। ठीक। तऽ हम तऽ ओना पुरुषवाचक सर्वनाम भऽ गेलै, लेकिन एतऽ निजताके जब बोध बोध हेतै तऽ आ जेना अहाँके फोन कऽ कहलहुँ जे हम जे छै से अपने ही चलि आयब, तऽ हम अपने चलि आयब, अहाँके अबैके जरूरत नहि अछि। तऽ एतऽ की भेलै? निजवाचक सर्वनाम। अपने ही, अपने ही शब्द जे भऽ गेलै ओ भेलै निजवाचक सर्वनामक उदाहरण। जेना हम भेलै पुरुषवाचक सर्वनामक उदाहरण, हमरा बदलामे प्रयोग भेलै। आ फेर जे छै से हम अपने ही, अपने बदलामे एगो आओर शब्द प्रयोग केलियै, अपने ही। तऽ ई की भऽ गेलै? निजवाचक सर्वनाम। मतलब अपनेसँ सम्बन्ध ओकरा जोड़लियै, तऽ ई निजवाचक। हम अपने चलि आयब, हम अपने कऽ लेब। ठीक छै। हम अपने परीक्षा पास भऽ जायब, अहाँके पढ़बैके जरूरत नहि अछि। नहि, तऽ ई भऽ गेलै निजवाचक सर्वनाम। आब अइ प्रश्नवाचक सर्वनाम। तऽ प्रश्नवाचक सर्वनाम जाहिसँ प्रश्नक बोध होइत होय। जेना आब अहाँ रास्तासँ अयलहुँ, हम कहलहुँ के मारि पीट कऽ रहल छलै? के मारि पीट कऽ रहल छलै? तऽ हम की पूछि रहल छियै? प्रश्न पूछि रहल छियै। तऽ की भेलै? प्रश्नवाचक सर्वनाम। परीक्षाके रिजल्ट अयतै तऽ कहबै के फर्स्ट केलकै? तऽ हम प्रश्न पूछि रहल छी, प्रश्नक बोध भऽ रहल छै, तऽ प्रश्नवाचक सर्वनाम। हम एम्हरसँ घुरि के एलहुँ, के हल्ला कऽ रहल छल? तऽ प्रश्नवाचक। तऽ एतऽ जे के के शब्द जे भेलै ई प्रश्नवाचक सर्वनामक उदाहरण भेल। ठीक छै। तऽ आब जे छै कोनो शब्द अहाँके दऽ दिए आओर सर्वनामक भेदक उदाहरण दऽ कऽ पूछे जे कोन सर्वनामक, तऽ जकरे धन तकरे जन उदाहरण थिक। केकर उदाहरण थिक? सम्बन्धवाचक सर्वनामक उदाहरण थिक। तऽ एहि तरहसँ पूछि सकैए कि जेना पूछि सकैए जे छै से केकर जन्मदिन छै? प्रश्नवाचक छै, एहिमे अनिश्चय किछु नहि छै। हम प्रश्न पूछि रहल छियै, केकर जन्मदिन थिक? तऽ एकर मतलब ककरो छियै, लेकिन हम बुझल नहि छै, प्रश्न पूछि रहल छियै, तऽ प्रश्नवाचक भऽ गेलै। हम कहलियै किछु लोग पार्टी मना रहल छथि, की भेलै? अनिश्चयवाचक। ठीक छै। अनिश्चयवाचक सर्वनाम उदाहरण थिक। तऽ एहि तरहे अहाँ सब सर्वनामके अथी कऽ सकै छी।